के माई में हम की करिए के घर में घुसे के के देख दे आए भगवान, हम की करू, की करू के बार बंद के घर में केना घुसे? कह दे छे बाहर निकल जा तू, बाहर निकल जा तू। ने हम कह दे छे, हम छोड़ के तो कह दे छे, हम छोड़ दे हमरा। कनिया लागू छोड़ दे हम। इनकर घर वाली नहीं छे, भाबो छियै, भाबो छी हम। छोड़ दे ना घर में राख, राख घर में राख, घर में राख ना, राख घर में। छोड़ दे। हे भगवान, देख बेसी फैल जाए के, बेसी फैल जाए है, फिर हम अपना हाथ भूल जाबे कि हमर भैंसो छथिन, ये बिसर जाबे हम। हमरा से दूर भा तू, दूर भा करा तू। कनिया लगबे त की भऽ जेतै? तो हमहूँ बिसर जाबे कि हमर भैंसो छथिन, हम इनकर भाबो बिसर जाबे हम। हिनकर समझ में नहीं आबै छै, नहीं समझ में, नहीं समझ में आबै छै, नहीं आबै छै। ये ना भाई, एखन दोसर कहूँ यार पर हम तखन से भाव भैया भैया केने छै, कुछ समझ में नहीं आबै छै, नहीं समझ में। जन के देख मारे। ए हे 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 हे, मार दे। ए ए ए ए, कथी हाल? के मार दे? के मार दे? अहाँ बात बुझिए पहिले, की केलकै से? की केलक हन? नहीं बुझै छी तऽ बीच में बदले नहीं आओ, पंचायती करे नहीं आओ अहाँ। नहीं बजे आय, मार देबै पीने खेने आदमी के आय। अहाँ पंच नहीं बना जाओ, नहीं बना जाओ पंच। यहाँ चल जाओ लेकर के करे नहीं करते, कुछ बुझवा नहीं करे, बीच में बज चल टुबुर टुबुर। कनिया नहीं आओ भौजी? बड़ बर्दाश्त के लिए, बड़ बर्दाश्त के लिए, बुझबे नहीं करे है तखन से हम भैया भैया कह रहल भौजी छी। नहीं है? नहि छै। ओ ताहि दुआरे छोटकी दियादनी शेर बने अखन आँय? बनते नहीं तऽ शेरनी जरूरत पड़ला है बर में बना पड़े है, जब जरूरत पड़े है तो पीने खाने काली दुर्गा सब बना पड़े है। मारे कोई पीने खाने आदमी कभी के चकना वाला ले लाबो। अब के किया पीना है, किया पीना की है? भऽ गेल? चकना दऽ देतियै देखिए, रहा। हर चीज भूल जाए। कथी के चखना, कथी चखना? जा चखना मांगे चल दऽ देतियै रहा ना। हम भाबो छी, घर वाली नहीं छियै जे हर चीज बर्दाश्त करबै। भाबो छी हम, घर वाली नहीं। करे है। जतऽ छसते ओतै करतै तऽ नीक रहतै। हाँ तो अहाँ से नहीं मुंह लगायब, जाइ छी हम। जाओ ना यहाँ। जाइ छी। पंचायत करब हमरा अंगना में। पंचायत करब, करब बुझे ने। सुझे पंचायती करब, कहल के जे बड़ अथी बने है। हाँ जाइ छी। भागो कि हम ई बहिन, ई तऽ ई बनि रहल है महारानी घर के। अभी झूनालाल भैया के घरवाली के फोन कर। हमरो सबरा कोई नहीं दे। हम छोड़ देबै तऽ छोड़ देबै हम। की करबे? ठोठी पे के लटका देबै हम। हम हेलो। हाँ हेलो। झूनालाल के अथी बोलै छै कनिया? हाँ, अपने के बजै छथिन? हम मंगरुआ बजै छी भौजी। ओ मंगरुआ बौआ, कथी लए फोन केलियै? हे अहाँके घर में जुलुम भऽ गेल भौजी। की भऽ गेलै है? अहाँके घरवाला के मारि पीट के खिचड़ी बना देलक इन्हन यहाँ। के? अहाँके जे छोटकी अथी है, कथी कहै छियै ओकरा, दियादनी। दाइ के तऽ हमरा घरवला के मारलक है? हाँ, कहाँ दुन कहलकै कि खाना मांगली हन बौआ, नहि देलक हन, ओहि दुआरे मारलक हन। धोछिया के ई मजाल! हे। हम अखन आ रहल छी, अखन आ रहल छी। जल्दी आओ, हम गेली। धोछी के हम सीधा कऽ देबै, बढ़िया से रोक के सरका देबै, रोक के। बाप रे, अभी तक मार रहल है। ए हमरा तऽ देखल नहि जाइ है, तैं हम अहाँके फोन कऽ देली। कुटि रहल है बढ़िया से चूल्हा अच्छा, लग। ठीक है बौआ, राखू राखू। ठीक ठीक, आओ। आबै दी तब अहाँके बतायत, आबै दियौ। कोने है के नेप चुबै है, नेप कहल कहै छै कान कान के दोसर के पति अबै है, दोसर के पति अबै है के। कौन बोलेगा हमरा से? फेर फेर की करै छियै? फेर हमरा से दूर रहथुन। कथी दूर रहथुन? समझ में नहीं आबै छै ने? समझ क्या समझ में क्या? मर जा, मर जा। कथी है? बेसी बन। हमरा ई घर वाला के तू हमरा सरेआम मारै छै तो मार देने। पहले बात सुन के की भेलै, नहीं भेलै? कथी बात सुन, कथी तोर बात सुन? हम तोर कने बात तोर कने आइ सुनबो, नहीं सुनबो तोर बात। एक रत्ती नहीं सुन सकलियो। हमर बात नहीं सुनतथिन, नहीं नहीं सुनतथिन, नहीं सुन। भगवान, की हम करू? ए पागल मोगे के के समझते? के आ पागल तू, तोर खानदान पागल। हे भगवान, हम की करू? तो जा के या घर से निकाल, घर से निकाल। हमरे घर वाले को मारैया, देख ले तू। अगर हमर घर में रहते ना तो बीचे बीचे दोनों का खरीद फेंक देते। हमरा पार दे कोई ना हमरा मारता। नहीं तगड़ा ना करे है क्या? लेकिन हम छोड़े वाले नहीं छियै, नहीं छियै हम छोड़े वाले। जो केकरा गांव समाज के लोग मार दादा पर दादा के बोलेबे, जो गांव समाज में सरपंच हमरा नहीं डर लगा कोनो सरपंच, सरपंच के बोला के जो ना जो जो ते चुन के बजा के लावला हमरा दोनों प्राणी मिल के मारत मारत हमरा। आइए कथि ला मारलक ह? मंगलिए काहे आवेला भोगले। अरे कोनो गलती ना ना है, न झूठ नहीं बाजो। अहाँ के छिच्छे खराब है, पी के आबै छै कथि ला? आँय पी के आइ तो घर में डरामा कर दो डरामा। खैली ना भावो से मार नीक लगलक ना? आँय नीक लगलक कि नहीं? छिच्छा से लाचार है, छिच्छा से मर्दावा है कि मर्दावा के झड़ है झड़ माथा के खराब कर कत्ता जाइ छी त ई मनसा हमरा रहै नै दे, सुखचैन के जिंदगी जिए दे मनसा हमरा, सुखचैन के जिंदगी। हम तो हम फैसला हमर घर वाला ने त हमरा उजाड़ देत, घर से उजाड़ देत। एकरा रे रे भावो के साथ की के लिए बैठती नहीं। किया तू भावो के मारली दुनू प्राणी? हम का की करिए? पहले बैठती, अब पूछती कि दोनों प्राणी मिलकर की चाहे ए, पिया हमरा का, मार दे। पिया। एलिया सरपंच जी हमर बात सुनथिन, हम चल गेले लहिरा। आय हमरा भौजाई के बच्चा होय वाला छलै आ से हमर घर में लाके चार चोटी के मार मारलक ई मौगिया, चार चोटी के मार। फट फट घर वाला के चार चोटी का मार मारलक हन। अब बेचारी के अहाँ के घर वाला की केलकै नहीं केलकै अहाँ कौन सा बात किछो नहीं बुझलियै? करिए काहे मंगलिए? हमरा पूछला एको बेर नहीं पूछला, सीधा आयल मार की लगा। सीधा मारलक। बताओ ना। आबिते आबिते एलियै आ बेचारी के अहाँ लाली पकड़ लेलियै, की बात है? हाँ? हिनका सामने में हिनका घरवाली के कोई बर्तन तो हिनका सामने से नहीं चढ़ता। हाय बेसी लबर लबर बाजब तो अहाँ अपने पद्धति करू कपड़ फोड़ा फोड़ा कर लिया। सरपंच जी एना नहीं कहता थी। बाजबे ना तऽ अहूँ राखि के मारि देब हम। रहि के एकरा कहाँ के नहीं तऽ पी लै छै। कुकुर मुइया बोलबो कहाँ करे के बोल ना। हाय चुप चुप अहाँ अहाँ जे चाचा बाजै छी अहाँ कथी बुझै छियै? अहाँ छलियै एतऽ? अहाँ बुझै एको टा हम बात? नहीं छलियै एतऽ। तऽ तहन किया चाचा उठै छी? आइले तऽ पूछते ना हमरा कि हाँ छोटकी की भेल नहीं भेल। नहीं आइले सीधा ठोडी पकड़ लेला हमर। कनिया सीधा हमर ठोडी पकड़ लेला। हम एलियै ना नियाकरण कऽ दै छी अहाँके। फैसला कऽ के जाते नहीं तऽ अरे फैसला तऽ हम मिल के दूध के हमरा दूध आ मार पानि तऽ देत, पानि मार कऽ देत हमरा नहीं जियो देत। मारि कहूँ दै हमर घर वाला नहीं आवत बे तै दुआरे हमरा चाही दुनू मिल के मार दो। काथे काथे मार देलियो तोरा, काथे मार देलियो, जान से मार देलियो, जिंदा खार छे। हाय बेस बाज बाजब बाजब घाक डलैया लोल बोलैया से वाला पैर करै छी अहाँ। हाय बाती बाती तार दे मारबो सजा उड़ाथे कथी उड़ाथे? फट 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 बात करैया हमरा ने। आ तो बच्चे रसिया तू पिए खाइ छै लेकिन हमरा लिमिट से रहऽ सरपंच पड़तै। जी अहाँ फैसला करे लागिए, फैसला करू बैठ के, बैठ के फैसला करू। अच्छा कन्या हाँ, आब बाज। एगो बात अहाँके बाज। कहै छी अहाँ जे एलियै दियादनी से बस हाँ। दियादनी से जे मारामारी करे लगलियै कोनो बात पूछै है लोग तकर बाद ने कोनो नियाकरण होइ है? आँय? की अहाँ एलियै बुझलियै नहि सुझलियै आ बेचारी के हाथ उठा देलियै अगर घर वाला नहि हेतै तऽ मतलब की मारि देबै एकरा? मारि देबै दुनू साबो मिलके। कहतै तब ना कि हम अंतर अरे जानै कहतै छियै। की अहाँके सब पी के एलै आ ई बेचारी के छड़कानी केलकै। आँय? कथी केलिए? छड़खानी किछो किया? नहि केलिए। हाँ, यार, छड़खानी केलिए। काहे ला बदलिए नहीं देलके। झूठ नहीं बाजू। दीदी बेसी लबर लबर बाजिया हिनकर घर वाला आइले नहीं ले पी खा के हमर देह हाथ पकड़ लेला। आ जे हम बच्चा चाहलिए बच के हम घर में घुस गेले, घर लगा लेली से केबाड़ के तोड़ दे के घर में घुस गेल। रातू रातू घर में कुत्ता बिलाइ वाला लक्षण रहतो। अब ई कहथुन कि कत्ता से हम गलत छियै, कत्ता से गलत छियै। आ ई एलखिन बात नहि बुझलखिन, सीधा हमरा मारऽ लगलखिन। नहि, नहि, कनि कत्ता से अहाँ- कत्ता से हम अहाँ- गलत छियै। अरे हम तऽ दलाने पर सबटा बात कहि देलहुँ। पुछली। आँय? सबटा बात तऽ दलाने पर कहि देने छलहुँ कि नहि? हिनका हम बड़ बहिन मानै छियै से हमरा साथे एते गलत सलूट केला। कनिया हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। एते मानै छी हिनका हम बड़ दीदी से का गलती- से एको बेर पुछलखिन कि हाँ छोट बहिन की भेलो नहि भेलो बाज हमरा ला, लेकिन नहि हमरा माफ कऽ दू। ओइ तऽ ओकरा हम सुधार, ओइ तऽ हम ओकरा हाय ओइ भोगिया सब सुधार। टांग के तोड़ दे। आइ जे तू दारू पियै छी। ई हरथिन सरपंच जी, ई हरथिन। आइ हम ओकर दारू छोड़ा देबै, सब दारू के नशा उतार देबै। सब दारू के नशा उतार देबै। सब दारू के नशा उतार देबै। सब दारू के सब नशा उतार देबै दारू के। बुझा बुझा दारू के नशा उतार देखा देबै। हा बढ़िआँ से। आँय? आब ठीक हेतै पियकरा के, ठीक हेतै। बहुत से चारि चारि के मारि खेतै ने तब ठीक हेतै, तब ठीक हेतै। कनिया आब अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि। ओकर कनिया पूरा बात नहि बुझल छलै, ताहिके चलते यहाँ पर हाथ उठा देलक, बुझलहुँ? लेकिन आब सबटा बात बुझलै। देखलियै घरवला के मारै है ना, मारै है ना। बहुत बहुत धन्यवाद सरपंच जी। अगर ई नहीं अथिन तो पता नहीं हमरा अंगना में की होते थे नहीं होते से नहीं जान, हमर बात नहीं कोई बुझती। अच्छा कनिया, अरे हम सब कथी ला छियै? समाज सुधारक छियै। समाज में एहन तरह के घटना हेतै तऽ हमही सब ने जेबै पर पंचायती करै लए, समझेबै बुझेबै हमही सब ने ये। आ जब हम सब नहीं समझेबै बुझेबै तऽ लोक सब समझतै केना? चलै छी कनिया, चलै छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आइयो पी खा के अबै, आब ककरो अहाँ कुछ कहि देबै यौ, ककरो अहाँ छेड़खानी कर लगबै, ई उचित बात है यौ? ई किनो नहीं उचित बात है। अहाँ पिए खाइ छी, लिमिट में रहू, कि अहाँ नशा में अबै आ बाबो के अहाँ छेड़खानी करे लगबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, पिनाइ खेनाइ तऽ सबसँ पहिले बंद करू। ई पिनाइ खेनाइ नशा तऽ आओर बाप रे बाप दिमागके भूच कऽ दै है। जखन ते नशा कऽ के जेबै तखन ते अहाँ ककरो चिन्हबै नहि आ ककरो साथ कुछ करे लगबै है। ताहि दुआरे एक तरफ तऽ सरकार बंदे करे पर लागल है, अहूँ सब बंद करबै तभिए ने बंद हेतै। एहन काम कखनो नहि करब जेहन काम झूनालाल केलक हन यौ। भावो छलै, भावो भैंसुरके रिश्ता छलै, भावो भैंसुर से हटि के रहितै एक लगा, आ की एहि तरहके बात करतै? ई तऽ जुलुमे करि रहल है। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई सब केलक हन।